भौजी है भौजी खाना खाए ला दू ना, भूख लागल बड़ी कस के। हां हां भौजी ए भौजी सुनै नहीं छियै? हां भौजी नहीं खा खा ले गय my गे खाए ला दू ना, भूख लागल है। के कारण से हम हार गेली। खाए ला लाओ खाए ला लाओ, हम के हार गेलिए कतनी कनका से जी जाती। क्या करें सर? चल से जिया दे है कर फुट्टा बदर खसुआ कही को मर जा भाग मर जा, हमरा हरबा देलक। हम का कदू कहली खाए ला तो मंगली मात्र, भूख बड़ी कस के लागल। सुतले भगलक नहीं भगला तसा डिस्टर्ब करिए। हार गेलिए नहीं तक हारल नहीं छलिए। या अपना किशोरी जी के टहला बजेबई है, हम मिथिला में रहबई। या अपना किशोरी जी के टहला बजेबई है, हम मिथिला में रहबई। आई अपना ना कथी भेल? खाए ला मंगली भौजी तो भौजी मारल के। रे कुत्ता सारा धुआ कहि के तो कैला जा छी मंगल। बड़ी किस के लागल? भूख तोरे लागल है, तोरे लागल है। वो तोहर जन है, सब दिना खाना बना के देतो पीना बना के देतो। तो भाई छे कि कसाई छे, मतार त मर गेल। एगो हमर बाबू के कपार ने रहे आगि लागल, जब एगो बेटा रहबे करे तब बियाह केलकी। आ तोरा मतार जलम दका भाई गेलो हमरा सबके कपार पर। तब मर गेलो तब कथी करिए? कथी करबे? सतबा छे तो ये अपने से ई तो खाना बना के खेबे त नहीं होता। आय अब ततवा सब दिला अपने भैया मानै छियै। ये अपने मानै छे? अरे नहीं भाला तो ये अपने मानै छे। तोरा राख के हमर कबूते बड़का पात कइने छी। हम कहलिए सतबे भाई है त कमेते खटेते घर दुआर चलते। महीना में बजार गिरल। हम कत जी काम कर कत जेबे तो? तो घर से निकल, नजर से तो दूर भ जो जा। ये अपना हाथ में है घुनाठी भागे, जखन तखन खाली हमरा घर वाली के कह तंग करैत रहत, खाय ला दे त पीवा ला दे। किसान के लिए अपने मरला मर गेलै, करेजा के काट हमरा ला छोड़ देलकै। हमर भैया भौजी केहन भऽ गेलै? हमर माय के मरते बाद में सब बदल गेलै। कतू कहली त उल्टोले सब मारैत रहलै हमरा। हां कथी भेलो पीपी? केला कहने छियै? नहीं कतू कथी भेलो कह ना। घरे गेल चली खाइला मंगली भौजी तो मारल के। सुन न भाई, हमरा भूख से बड़ी जोर से पेट दुखाए, खाइला हो घरे कतू? घरे त है, लेकिन हम अपना घरे ल जब नहीं तोरा तो तोर भौजी के मालूम चलतू तब झगड़ा करते हमर माय जोरे। तू तो जानबे करै छी तोर भौजी आ भैया कते बदमाश सब। दुनू लगटा लगटीली। ले तो हम जाय छियो। ठीक है। सबके ध्यान पुतन हमरे दुरा पाइप के भर ठेउन लगा के धऽ दैत रहे, मन जरा के धऽ दैत रहे। हमरा बहारत बहारत परेशान रही। पीपी कथी भेल बौआ? केला कहने छियै? भूख लागल है बड़ी कस के। आ घरे खाइला है कतू? अहाँ के घरे खाइला नहीं है? की कहू, नहीं घरे कतू नहीं खाइला है। अच्छा ठीक है, चलू हमरे उहे चलू। अब की करबी बौआ, कनी मनी घर में सहिए के आब रहू। अहाँ तो बौआ छी ने। कतो कामो नहीं बेटे, तो कामो करती है। जाजे काम दिया मंगला तो कोई नहीं दे काम, सब भगा दी। सब ठीक भ जेतै। जाइ छी कोबी ल लेबै, आधा पाव टमाटर ल लेबै। गई my गई गई ये बंठा चरबा तो ओत खाना खाई। देखियो बौआ, अहाँ के भैया जे कहबी ना से खराब ना, यहाँ के भौजी हब मेन खराब। हां अच्छा अच्छा, गई सौतिन के बेटी हम खराब छियो। आई के सौतिन के बेटी के होतो? साई होतो, आ के भाई होतो जे खियाबै छी अपन घर में। आ यहाँ के हमरा गारि पर छियै? हां त के होतो से खियाबै हो कि कोनो दोसर बाप के बेटा हो? छ छ के कोन है? दोसर बाप को खाय है भीख मंगा छी, भीख मंगा छी, बुराई कर छी दोसर ला। आई घर में खाय ले नहीं दै छै? हां देती है तब दोसर घर में गाइन छी। दोसर के घर के बीच में नहीं पड़ने तो कूद देबो। देखी त केना ओट बेटा बच्चा के मारी है, अको रति देह नि सिहरे। तो भाई दुनिया में क्या है हम केकरा राजी हम मांग का तो खाय छे जखन नाम खिले त तो घर से निकल घर से निकल निकालू निकल मुझे गोर लगे छे हमरा घर से बाहर नहीं निकालो गोर ए तोहर गोर के ऐसी की तैसी नहीं निकालो जो ना जो ना ले ना ठकरा का मर दिए जो ना निकलना नहीं निकलबे तो तो नहीं निकलबे तो जाय छी गलती जाय छी निकाल आ दिन से नहीं अभी तो देख जानो कते महंगा है बजर खसो के एक बेर जाय छी कह त नहीं सुने है कह अबै छी अब नहीं करै त की करू अपने सब करै छी सुना ना 5-10 रुपया दे ना भूख बड़ी किसके लागल है। अरे तोरा त कतो हम चिन्ह देखने छियौ रौ। अरे लडुआ के भाई छी तू? हम लडुए के भाई छिए। अरे लडुआ के भाई छी त पढ़बे लिखबे की कथी गांजा सिगरेट पी छी रौ? नहीं त हमरा पढ़ेते कथी दूध आला तक घर में खाइला कतू ने भेटे जाय छी खाइला बगे छी त उल्टोले मारे सब घर में। हे भगवान हम नहीं सोचने छली लडुआ एहन जे छोटका भाई के भीख मंगबे के। भैया देबो त दे ना भूख बड़ी किसके लागल नहीं हो तो कब जाय छी दोसर घर। अच्छा ले the they छियो लेकिन केहन हो तोहर भाई निदर दिया तोहर भाई से तो ज्यादा तोहर भौजाइयो के नहीं माया लगियो करती नहीं रहो सब घर में एके रंग के। हे भगवान केहन भ गेलै उ लडुआ। हम कोई घर छ कि नहीं हो घर के छ घरे कोई छ कि नहीं हो घरे के छ निकला ना के है घरे के छ निकला ना के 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 छ रे के छ दिमाग ना कहलिए को तू हाथ दे ना भूख बड़ी किसके लागल। अरे रे तोरा एतबे टा उम्र में कोन विपत पड़ गेलु बाप मत ने हो हैं भीख मांगे छे बाप बता देती त हम थोड़ा ही भीख मांगती भैया हो तोरा दुनिया में क्यों ना हो बुझा कोई नहीं हवा लगी सब मर गेल छे भैया भौजी है तो घर से बाहर निकाल देलके। तोर भैया भौजी हो घर में? हां। अरे भैया भौजी हो तब तोरा से भीख मांगबी हो ये से बात है ना। हां देखलिए हम भीख मांगैत ओइ दिन मांगैत रह रोड पर कि ना त हमरो से मांगल का त हम 20 रुपया the देलिए। देखली देखली कथी करते कामे ओन के नहीं भी के ना मांगते कथी करते दारू के आदत होते हम सब कमाई छी भात रोटी के लागी घर चलबा के लागी कि ओकरा दारू पीबा के लागी। आ त तू सब नहीं सिखबै छ ओकरा पढ़े बा लिखे बा से नहीं ए कते सिखैयै सिखाते सिखाते हम सब भूत भ गेली। अब वही दुआरे ओकर बात के ऐन रखै छलैया तै पर गेलिया जाय दही जत मने गेलै घर में अभी आनंद लगबो कर छल ना शेरी जी का गांजा लगबो कर छली हैं ए या ये ला देखैया। अरे कथी करै ले कथी निकल ए ने निक से बोलू त सुन ना पहिले अहाँ सबके दिमाग के ना हबा कथी छा हम क्यों छियै हम एकटा इंसान छियै बुझला ना ई छोट सन बच्चा के जे भीख मंगाबै छ लाज नहीं होत सबके। हम सब नहीं मंगाबै छी उ अपने मांगे है। एकटा बात कहू त एते छोट बच्चा अपना शौक से भीख मांगता है। सुना ओकरा नीक कहै छै त आभात लगै है तै दुआरे ओ गेलैया वो एक नंबर के नशेरी भ गेल है। हां यो बाबा पढ़ला कहै छी नहीं पढ़े है बढ़िया चीज खाइला कहै छी नहीं खाए आ खराब खराब चीज गांजा दारू पिए है त केना एकरा पैसा दिए? हां रो सही बात कहियो नहीं ई सब झूठ बाजे। देखी त देखै छ देखै छ जेठ भाई के झूठ बाजे। ए रुको शांत रहो वहां बच्चा झूठ नहीं बाजी बच्चा भगवान के रूप होई के अहाँ बात नहीं बुझै छियै ओकरा पढ़ला कहै है भौजाई कहै कनका पढ़ लू दू अक्षर त अभात लगै है वही पर रुस का भाग गेलै हम सब तकै छलियै कत है हमर भाई बुझलियै। दारू गांजा पर ध्यान है एकरा बुझलियै ई पूरा साफ बिगड़ल है हम सब एकरा खाइला दै छियै नहीं है ई सब झूठ बाजे है फिर सच बाजे। ए चुप अहाँ के बीच में ए बाजे दियो देखियो जे सच है से कहबे कथी सच ई बच्चा के नहीं खाइला दै नहीं पियाला दै नहीं रहला दै है वहां ने हां जाय कैला ले सची जहिया से ई बच्चा के बाप मतार मरले तहिया से ई सब अखरा देख नहीं सकै। ए बाप मतार मर गेल है हां आने की सतवा है हां हां तै दुआरे भीख मंगाबै छी ना सतवा थिया तै दुआरे ए केहन आदमी छी मुहे पर झूठ बजै छी लाज नहीं होय किनको एहि दुआरे कहै सतवा भाई भौजाई केकरो नहीं होई के आए कानूनी रूप से जाब ना त एकरो संपत्ति में फाइन के लेत धिया पुता तै दुआरे हे पिछियाई हम कहलिए त हे चुपे चाप कहि नहीं नहीं बौआ उ दारू गांजा पीबे केहन छा एको राति दया नाम के चीज नहीं एकरा दुनु। हां एकरा निक से रखबै कि हम पुलिस में केस करू निक से रखबै केहन बात कर छी अहाँ यो पुलिस में केला जेबै ओ बिगड़ल है त कनी सुधारल वाला डरैलियै बच्चा बिगड़ले रहे त गार्जियन के काम रहे संभाल के रखना है ना बात नहीं छले अब बुझेते से तमसा छोड़ बुआ छोड़ ई छोड़ बुआ सुन सुन तू नहीं डर तोरा हम तोरा अपन भाई मान लू ना तू घर में निक से रह कोनो चीज के तकलीफ होतो ना हमर घर देख लेली ना हमरा घर है नहीं नहीं के रहते हां घर है हम सब कोनो तकलीफ हमरे घर पता चल ना सीधे जेल के चक्की पिसवाई वहां से यहां टेंशन केला ले छी हम ही छी पड़ोसिया हम देखब कुछो नहीं त अहाँ के हम फोन हेते निक से रखियो